छियै यौ? अच्छा ठीक छै। कहली कि हमरा मिलैके मोन करै है, बहुते दिनसँ खाली बाते कऽ कऽ रहै छियै अहाँ, बुझलियै? हँ, तऽ एखन नहि कोइ छै हमरा आङ्गनमे, ताहि दुआरे फोन धरेलहुँ हँ। तऽ हमर दुल्हा नहि छै एखन, काम पर गेल छै, ताहि दुआरे। हँ, आ देख लिअ, अभिये से कहै छी हम, आ जहिया मिलऽ लए एबै ने तहिया कुछो कुछो लऽ के एबै हमरा लेल। खाली अहाँ तऽ नहि चलि एबै। ए केना से गप करै छलै? रखै छी अभी फोन। ओए, केना से ए के उठेबै नहि? की है, की है? एनाहिते हमरा, एनाहिते हमरा सब एनाहिते। हैं हैं हम हमरा की तू हमेशा केना से गप करैत रहै छै रे? के हो, के हो मोबाइल पर? के हो मोबाइल पर? मोबाइल पर के हो, के हो मोबाइल पर? बता हमको, बता ना तो हम तरसा के आएंगे तोरा हम। बता के के छलो, कौन यार छलो, कौन भदरबा छलो, कौन यार छलो? हाँ, कौन भदरबा छलो? कौन कौन छलो भदरबा? हाँ, एगो से, एगो से मन नहीं भरे हो, एगो से नहीं मन भरे हो। हाँ, 10 गो चाहिए? ठीक हो, 10 गो चाहिए। भाग हमारा घर से, चल भाग, ले भाग हमारा घर से, चल निकल, निकल यहाँ से, निकल घर से, चल निकल यहाँ से, निकल। उधर कहाँ जा? चल निकल, निकल भाई निकल। अब दोबारा पलट के नहीं है जो अपना बाप भैलन जो तेरे ही है। मारो हराम खोरे, भगला की नहीं जिंदगी रही कहीं के साला। बाप रे बाप रे बाप, हे भगवान, केहन हो गेल साला। घर से बाहर निकली नहीं कि लोग सब हमरा बेइज्जती कऽ के छोड़े हैं। न जानी केकरा से गप कर, केकरा से नहीं। हाँ कनिया, कह न। बुझियौ कि जे अपना दाइ के जे बियाह भऽ गेल, सिर पर से बोझ उतरि गेल। बड़का मोटा छल कनिया, हेते टा के बजा। एहि छौड़ी के बियाह भेल भुटबी के, तऽ हम कनि सुतबो करै छी ताहि दिनसँ निश्चितसँ नींद नहि होइ छल आँखिमे। जेने जाइ छलियै माय, जेने जाइ छलियै तेने एकरे शिकायत है। हेने एगो बात बुझलो हो, हे फलामी के जे ननैद छै से फलामा मर्दाबा से बतियेली, फलामा छौड़ा से बतियेली। हाँ। फलामा लगन गेलै हे आइ एने। हे ओकरा से गप कर छलै, ओकरा से गप कर छलै, ओकरा से फोन, ओकरा से फोन। हमरा हरदम। मजा हटि गेल। आ कए गो से तऽ झगड़ा हमरा भऽ आ जे जाइ दिन छै। से बियाह भेलै, कोइ बैसा कोनो बात किया बात? भगवान तेहने घर तेहने बर देलखिन। हाँ? जहिना लोक ताना मारे, हंसै हे दूसै, भगवान, हमरा नीक बेटी के सुख हाँ। होइए ओहि घर मे, हेबे नीक से आराम करतै से माय। रहिए। कहियो हिनकर बेटी घुरि कऽ नहि एतनि हिनकर दुआरि पर। नहि एतऽ कन्या तोरा दुआरि पर, हम मरियो जेबै तऽ नहि एतऽ हमर बेटी। माय, एहन बात किया कहै छथि? आ नहि, धनिक मनिक भेलै, बढ़िआँ भेलै, सुखसँ रहतै। जबे छुट्टी हेतै तबे ने तोरा ले एतऽ। ओएह ने, बेटी जाति जते अपना घरमे रहै छै माय, ओते नीके रहै छै ने। हाँ। आँय, हमरा कोनो दूगो चारि गो छै, एगो ने नहि दे, एगो चारि टा बेटी गो भैया, कन्या ये देख। दाय, की भेल दाय? की भेलो? आँय? मर की भेलो तोरा? देखी गो, एगो मुन कह कानै छै, की भेलो? दाय। नहि कान न। सुन की मनिया। भेलो कह तऽ। की भेल? बहुते मार मार के देखै छी, पूरा देह फोड़ मार के। आगे मे गई मे हैया, देखी आना गए हे कनिया, हे फोड़ फाड़ देला छै एकदम से। हे देखी किया गो, मारलक? फूले आ देला छै मुंह कान के गो। किया मारलक? फोन से बात करत देखलक, ये ला धने के मारलक। पूछबो केकरा से बतियाइ छलियै से? मामी के बेटा छलै फोन कैले। मामी के बेटा फोन करने छलै तब? मामी बेटा के फोन हेन छुट्टी भए गेलो, तोरे के फोन करै चलू। है तऽ फोन छै तऽ लड़ जर फोन नहि करतै तऽ हाल चाल नहि पूछतै? ससुरारि गेलै, भऽ सकै छै फोन कने हेतै। आ तू बहु पता मन भनवा मारते हमरा ननैद के। हमरा शंखा लागि गेलै। शंखा कथी? शंखा आ कथी? शंखा बेमारी निकालि देबै ओकरा हम। हम ओकरा बाप के आबो बोलै नहि आबै छै, बाप के बोलै नहि। बोलाबऽ तऽ। देख ने, आबि गेलै ससुर के। आथि। की भेल? हेतन की, आ एते लऽ दऽ कऽ बियाह केलखिन बेटी के। बौआ। आ से बहु पता नहि भनमा मारि कहिया भगा देलकै। आँय? की भेल गे? आ हे बा, एमार एमार एमार। फोड़ि फाड़ि के या मारि चूरि के पठा देलकै। की भेलो? तोर मार पीट के देख भगा देलकै, जहिना छलै तहिना ओनाहिते। बाबू, आब फोन के जमाना छै, कोई अगर फोने करि देलकै तऽ ओ हमरा अगर ओ गलती करै छल तऽ हमरा सबके ने कहथिन ने मनमा आ जे देखियौ अहाँके ननैद गलती करैया। आ और से अहाँ पता लब की कन्या मनिया के केना मारलकै ओइ सारा धुआ हे जा हमरा बेटी के देखिए फोड़ फाड़ देलकै, मुंह कान पीटी और बना देना छै। आ ओकरा छोड़बै नहि हो, कोनो चीज कम नहि देने छियै। जे कोइ नहि देलकै गाम में से देलियै हम अपना बेटी के। एना उगतेला से हेता? अरे जरूर बात किछु हेतै, ताहि पर बात नहि हेतै। कुछो नहि हम बुझै छियै। हाय फोन ले धरो धरो नंबर। हमर पुतोह एकटा ने हाथ सुनने तू अपना नंबर से देलकै, तू अपना नंबर से नहि लगा, हम लगबै छियै। हम पहिने बजबै छियै मैडम माँ के, आखिर बात की छै हैं जे मारि देतै? कहै छै मामा बेटा सब फोन करै छलियै, ओहि लए ओकरा शंखा बेमारी पकड़ल छै, छोड़ा देबै। पहिने बजबै छियै ककर गलती छै। एते उगतेला से नहि होइ छै कुटमैती। तेल लगैथिन, तेल लगैथिन आ ओहि में कनी खैर धऽ के ओकरा मालिशो कऽ देथिन चक्कर चक्कर कऽ। ठीक है, देखै छै खाली। हिनकारा नोन तेल लगबाबै छै, हमरा नहि लगबाबै छै। हम मनलियै फोन करके हमर, हम मनलियै जे हमर ननद फोन करके, लेकिन हम पता मारलक के, मारलक के हमरा ननद के। ये भऽ सकै छै एकरे गलती होय। एकरा लाइटनेस देना छै कन्या के, मारने छै बहन के मारि देलक। हम अगर एहि घर में गलती करबेन हैं त हमरा मारि देथिन, हमरा माय बाप के बोला के कहथिन। हां हां आइ हमर ननद गलत छलै त हिनकरा हमरा फोन के आगे कह, हमरा कहतै जे तोहर ननद ई चालि के छौ, ओकरा भाय के पठा देतियै, बाप के पठा देतियै। अगर अखन छोड़ देबै बाबू त ई सारा धुआ फेर मारत। मैंने सन कर। हेलो हेलो। हां नेमहान। हां भौजी, ननद पहुंचल हिनकर? ननद त हमर अखन तक नहि अयलै हन। की भेलै से? भेलै कि जब पहुँचतै ने तब पुछतियन की भेलै हन की नहि भेलै हन। नाक में दम ठेका देलक हमरा, जीना मुश्किल कऽ देलक हन हमरा गाँव में। जीना मुश्किल कऽ देलक हन? हाँ सही बाजै छी। सुनू, अहाँके अगर जीना मुश्किल कऽ देलक तऽ अहाँ हमरा घर पर एतऽ आउ, अहाँ रहबै तकर बादे ने दुनू आदमी के फरछोट हेतै। हम नहि आबै छी आब, कभी जिंदगी में नहि आब हम अहाँ पर। कथी लए ओहने के मुँह देखै लए? देखू नमहान, अगर अहाँके दिक्कत भेल हन तऽ ओकरो निदान कयल जेतै ने यौ। अहाँ एतऽ अयबै तब ने, अहाँ अलगे बमकल छी। अगर ओकरासँ पुछबै ओ जे अगर झूठ बोलि देलकै तऽ अहाँ रहबै मुँह पर, तकर बाद ने ओ सच्चाई के सामने लेबै। ठीक है, फोन राखू, आबै छी हम। ठीक छै, आउ। की कहलकौ? आबै छनि नमहनवा। आब दहक, एते उगता नहि, एते उगतेला से नहि काज चलै छै। दैया के दैया, आब तऽ हमरो शक हुअ लागल। नेमहन माँ कहै छलै कि जे गाँवमे हमरा जीने हराम कऽ देलक, फेरसँ नहि तऽ छौड़ी उएह धन्धा केलकै। की हेतै की नहि जाइ छी वहीं बताबै छी एकरा, वहीं बताबै छी। कहाँ गेलखिन? ओ किया बजलखिन अहाँ? अथी एते किया गरमायल छी नेमहन? आउ बैठ। हम नहीं बैठे रहा यहाँ पे एली हन। आउ ना, ना बैठ। नहीं नहीं, हम नहीं बैठे छी यहाँ पर, बैठना तो दूर की बात है, पानी तक नहीं पियब हम यहाँ पर। की दिक्कत ये, की परेशानी, किया एते हल्ला करै छी अहाँ, किया गोसायल छी से कहू। एक बार अहाँ अपना ननद के अपना बेटी के किया नहीं समझाबै छथिन बाबूजी? कहथिन माय। आथि साला पूरा गांव में हमरा तू तू केन घरे जतऽ जाइ छी उठे बैठे ला ततो गाय रे मनसुखा, तू चल जा काम पर, तोहर घर वाली केकरा से ने केकरा से एक एक घंटा तक बात करते रहो। कोई थापड़ मारा मुहे घुमा दे, मुहे घुमा दे। दमा छी दमा जे खा पहले बुझा जा, दमा जे खा हमरा बेटी के मारब, कथी के कमी रखने छी? आय अरे कोच पलंग नहीं देने छलो सेहो बना के रख। ए गाय में घुसा के रख लिया कोच पलंग नहीं चाहिए हमरा। एक जलू हां मुंह में लाठी घुसा दे। बहस के बात नहीं बोल दे, चला ओ काहे दादा अहाँ के ससुर बाजैया? बाप दाखिल उतार देबो बहस के हमरा अंगना में जमा छी, जमा दो करो। हां तो हमहू कहै छी अहाँ के जे बेटी जे हमर बहू है तो कहीं बहू बन के रहला, दूसरा छोरा मर्दावा से। हमर बेटी कोनो गलती केलक तऽ हमरा अहाँ कहलहुँ, फोन कऽ के कहलहुँ, आँय हमरा बेटी के संग एलहुँ अहाँ? आँय देखू माल जाल छै, देखू एहन बात नहीं है। 400 उतारि देब। बात चुप करू, पहले बेटी के बजाओ, अब ये पूर्वा से भऽ गया। चलू आराम से जमा छै, जमा दो करो, आराम से बात करू। जमा छी ते एलहुँ हँ तऽ प्रेम से बैसू। हां की बात छै बताओ। नहीं अपना बेटी से नहीं पूछलिए। आराम से हल्ला नहीं कछु करल हमरा। माय बाप के खबर नहीं। हमर बेटी कहला जे हमर कोनो गलती नहीं छै। आय बाबू चुप ना, कोनो गलती नहीं छै ना। ए हमर बेटी माल जाल है, डांग केकरा संग बतिया चाहिए? हमरा सक वाला बेमार रहे कहै छै हमरा टोला मोहल्ला के लोक हमरा कहे एना कहे ओना कहे। हम ककरा से बतिया छै? मामा के बेटा फोन करै छै, मौसी के बेटी फोन करै। कोन मामा के? अहाँ के कोन कोन सालू के बेटा है यो? छनि तऽ। कोन अहाँ के मामा ससुर के बेटा? कोन है बहिन के बेटा कोन या? अहाँ शांत रहू। चिन्हैत हेबै ना? अहाँ शांत, चिन्हैत हेबै ना? अहाँ शांत रहू, हम माय। पूछै छी। हँ। अहाँ के जे बहिन के बेटा यऽ आ चाहे भतीजा यऽ, तू सब तऽ नौकरी सर्विस वाला छै। छुट्टी अगर तऽ हेबे फोने नहि करै हँ, छै। फोने अगर करैत हेथिन बाई चांस, नया नया बियाह भेलै तऽ एक दिन कहिने हेतै, 2 दिन कहिने हेतै। सब दिन तऽ नहि ने आँय? करतै। जब तक कोनो शक नहि भेलै तऽ गाँवके लोक ओहिना कहै छै, से कहथिन। एकरो कहै छै ने हम गलती हेतै। एम्हर एम्हर, ए गई, एम्हर एम्हर। ककरा से गप करै छली गई? कहलियै तऽ आब केकरा से कहियै? ककरा से? मामा बेटा से? हँ। रुक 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 रुक। हँ, पूछी पूछथिन। टुनटुन हो, आ खुश रह, खुश रह बौआ। अरे बाप रे बाप, ई तऽ फोन कऽ के बुढ़बा पूछे, ओ ओने से जे कहतै नहि हम तऽ ओकरा से बात नहि करै छियै तऽ मंगनी मे पकड़ा जेबै आब हम। हँ हम ठीके छी बौआ, तू ठीके छ ने? कतऽ छ? अच्छा अच्छा, पढ़ै लए पटनामे। कहलियै जे हमरा बुचियासँ गपशप होइ छ कि नहि? कहाँ नहि? नहि, हमरा तऽ पता चलल जे आइ काल्हिमे तू फोन केने छलह कऽ। अच्छा ठीक छै, ठीक छै। नहि नहि, भऽ सकै छै हमरा। अच्छा ठीक छै, हे नीक मोन लगा कऽ पढ़िह। एम्हर एम्हर पूछ। हम कथी नहीं पूछलियै? नहीं पूछथिन। नहीं, तू ही पूछ। पूछा ने, भौजाइ छै, तू पूछा ने, तोरे कहतै। नहि नहि, इएह पूछि लेथिन। हमरा नहि कहतै डरसँ। नहि कहतनि तऽ एरिया तोरे देथिन, कहतौ सरिया देथिन। सुपदा, तोरे नहि, हम नहि पुतहु। पुछबै। पूछथिन गऽ। गई देख सुनियो बाप, फोन केने छलहुँ हँ। ककरा से गप करै छली से सच सच बता दे, बुझली ना? नहि तऽ आइ जे छै पता चलि गेलौ ने, कुट्टी कुट्टी एहिठाम काटि कऽ लटका देबौ। तू हम ना जेल कटबै जायब छै तऽ हमर। जायब। ना कटबै छै है जे, हमर। तू कहली मामा बेटा से बात करै छै, आ ओ कहै छै कि जहिया से बियाह कऽ के गेलै, बियाहे मे जे हम आयल छलियै हँ, तकरा बाद से तऽ हमरा कहियो बात नहि भेल, हमरा तऽ नम्बरो नहि अछि। की नैहर मे सबसे घिनैन ही छनि, आँय? तऽ ससुरारि मे नहि कहू घिनैन हेतनि, ओहिना कहै छै ने मनमा। अरे हमरा देखते जब हम घर काम पर से अबै छी ना तऽ पट से फोन चोपड़ा चढ़ा के रख लै है। एखन क्या क्या बजे रात के एकरा हम देखलियै हन, गुद गुद कह तक पूछैत रहै छी तऽ कहे, कभी कहा कि हमर मामा के बेटा है, कभी कहा चाचा के बेटा है, कभी क्या उ ननद है, कभी क्या ई है, कभी सहेली है। कौन एकरा 12 1 बजे रात में सहेली सहेला आबै है, पूछिए तो। अरे अपना चल लोग के गाँव मोहल्ला सब कहलक, जे देखै है जे सुनै है से कहलक हन। गई तू बतेबे, बतेबे कि हम लाश गिरा देबो एहिठाम। नहि बाबू, बतबै छियै। जल्दी बता। आब तऽ हमरा पोल खोलही के पड़तै, सब बुझि जेतै। आब हम की करियै नहि करियै, केहनो भी तऽ आब कही के पड़तै हमरा। है की भेलौ गे? कहलियै कि हँ बाबू, बात करै छियै। ककरा से? कुमार मे जे छलै लड़का मंगला, ओकरा से। बाप रे आगो बाप। बाबू बाप। सुनलखिन ना माय कान से, भौजी कान से बाप रे बाप। सुनलखिन करतूत जे कुमार में खेलाड़ छलै तऽ बड़ा होके सुधरतै ही बियाह होले के बाद। पहिले कुमारे में गंगा नहेने छी, ताहि दुआरे है है कुमारे से गंगा नहाइए। घर में के ढोकि दह मरचा झुइया क्या गई घसल। जब ओते सुनर साई कह देलियो हाँ? हैं, तऽ एखनो जे छै से ओकरा पर मन लगले छौ। किया नहि रहतै लागल? कुमारे से जे हमर खाइ बात छनि से सुन। मारि हम कहलियै कि देखा ओकरा हाथ के खेने पीने छियै, ओ हमरा हाथ के खेने पीने छै, तऽ ओकरो ने रहि होइ छै ने हमरा रहै छै। एक पल के बात खाली कऽ लै छै, ओकरा तक नहि ने जाइ छै, मिले जुले नहि ने छियै। हाँ, प्रेम के अमृत पिया देलकौ या, तोरा बात चटा करैके देलकौ। जरूर घर वाला के हम थोड़बे छोड़ि देलियै कि ओकरा लगन नहि रहै छै से गई वाला बात करने छै। गई, केहन बर हेतै जकर कनिया जे छै हैं दोसर छौड़ा से राति राति भर बात करतै तऽ बर्दाश्त करतै? नहीं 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 गई माय गई, तोरा तऽ जिंदा छोड़ि देलकौ ना, सएह छौ। ओहिठाम तक चलि एला, तोरा तऽ जहर दऽ कऽ मारि देतौ, मारि देतौ तोरा। नहीं नहीं हैं? एकरा बा कान खोले सुन लेथिन सब गोटे, एकरा हम अब भी और इसी वक्त ऐसी क्षण एकरा हम छोड़ै छी। यौ मेजबान, अपन जिंदगी से एकरा हम बर्खास्त करै छी। मेहमान अहाँ शांत कनि रहू। नहीं नहीं नहीं, अरे यौ मेहमान, देखो हम ससुर छी, हम हाथ जोड़े तू ओकरा से के फोन करै पहिने छली? हमरा बजबऽ दिअ ओकरा, हम ओकरो से पूछै छियै ओ सार की चाहैया। हाँ, बजवा दिया ओकरा, आ ताकि ओकरा अहाँके सोझे में ओकरा धूप अगरबत्ती हम देखै। ई तऽ धूप सनकि अथी। सनकि गेलखिन ओकरा सनकि गेलखिन। ओकरा से पूछबै ने सार के कुटबै ने बढ़िया से। हे फोन लगा तो। फोन लगा मंगला के, फोन लगा बोला मंगला के। ठीक छै, लाबऽ फोन तो पर। आ जल्दी बोला मंगला के। बाप रे बाप, बाप बाप से ओकरा हम भेंट हम करा नहीं देब। बुझली कि एहन हकन तिल बिखनी हन लगा। एहन होत। लगा फोन। नगर खिना बाबा नगर खिना खेतो एक बार फाट जाए है तो शांत हो जाए है कन, तो खेतों से बैठ के है। हेलो। हाँ हेलो। कतऽ छी? कतऽ रहबै, घर पर छियै। घर पर? हाँ। कहली अहाँ की कतऽ छियै? हम तऽ गाँव आयल छियै। ओ गाँव चलि एलियै? हाँ। कहबो नहि केलियै एको बेर। आइ तऽ एबे केलियै हँ। ओ आइ एबे केलियै? हाँ हँ ताहि दुआरे फोन केलियै। तऽ कहली की की हमरा आङ्गनमे तऽ कोइ नहि छै एखन, से आउ ने भेंट करै लए। अहाँके माय बाबू कतऽ गेल है, भौजी कतऽ गेल है? सब गेल छै खेत पथारमे। अकेले छी अहाँ घरमे? अकेले छियै। हाँ बुझियौ तब तऽ इहे मौका है मिले के ये। ठीक छै, आउ ने तऽ। आओ। ठीक। ठीक है, आबै छी। राखू। ठीक है। जल्दी आओ। ठीक। ठीक छै। की कहलको? कहतै आबै छौ? बोलैते आउ नहि जैते भइए नहि सकै छै। आबा दही। कलका आबै छी। हँस नहि, हँस नहि, मुँह मे लाठी घुसा देबो। हँसै छै। बनबऽ दिअ, आबऽ हे। दिअ, तकर बाद ओकरा इलाज। मेहरबान अहू एहि घरमे चलू, घरमे चलू। हाँ आइए हम आदत छोड़ा दै छी। इहे मौका छै चुनमुनिया से मिले के लेल। बचपन के प्यार हमर है, जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना री, प्यार तुझसे किया है प्यार तुझसे करेंगे, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। चुनमुनिया तोहर चुनरी चुनरी चुनरी, चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ, कमाल लागै छौ गे बबाल लागै छौ, कमाल लागै छौ गे बबाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी कमाल जा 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 जा। रे छौड़ा एक सए लाठी के मारि लगै छौ, रे छौड़ा एक सए लाठी के मारि लगै छौ। बाप रे बाबू, बाबू अहाँ हे कतऽ छियै? चुन्ना के चुन्ना हैया है चुन्ना। हैं? अहाँ सब गे चुनमुनिया तू तऽ कहीं नहीं कोई घर में है? नहि कोइ घरमे छै। हे आ तोरा एक दिन हम समझा के कहने छलियौ कि हमरा बेटी के पछोड़ छोड़ि दही। ऑपरेशन भऽ गेलै बौआ रे। नहीं नहीं नहीं। नहि भेल छ तऽ भइए जेतै एहि बेर, एहि बेर दुनू तऽ आँखि तर दुनू आँखि फोड़ि देत। आराम से, आराम से, आराम से। अरे बहुत बेटा, जब बुझली ही जे ओकर बियाह भऽ गेलै, आब ओकरा घर बैस गेलै, एते दिन तू जे कैले से कैले आइ बर्दाश्त कऽ के रहल, लेकिन जब आब ओकर घर बैस गेलै तऽ आब ओकर घर उजारबै तऽ जरूरी छलै। है, भौजी चस्का भौजी। बाबू, आ चस्का भगला। बाम नहीं कसै है जे खेना पीने हमरे घर मिललो सकला बर्दाश्त करके, हमरे घर, हमरे घर, हमरे घर, चुनमुनिया बचा ले। जल्दी के बियाह भऽ गेलै तैयो एकरा अथी छै, जा, तैयो केने छै। जाइ ने, जाइ ने, जाइ ने। मैं मैं बाप रे बाप रे बाप रे। हमरा बेटी के दूध देलक। भौजी एक मिनट, माँ एक मिनट, बाबू एक मिनट। खाली एकरा पतरा मारे छथिन, मारथिन तऽ एकरा जब तक लड़की आ कोई औरत उंगली ना लड़का के बतेते तो लड़का के हिम्मत रहत कि ओकर हाथ पकड़ ली। गलती एकरा में हन, एकर की देबै दोस्त? लड़का तो चाहे है कि कोई भी लड़की हमरा तंगूर फंस जाए। हे, एकरा चाहै छी? ना। तऽ नहि चाहै छी तऽ एकरा पाछू एकर जिंदगी किया बर्बाद एकरा करबै? पाछू के लगल छै? टाइम पास करै छी एकरा के के फुसलवा झाड़ि देबो। के टाइम पास पूछते एकरा, के पूछते हैं? हैं? भोजन खसबा तू टाइम पास करै छी मतलब हाँ। कि आ हम कहै छलै हमरा बियाह शादी भऽ गेलै, हमरा घर वाला छै, हमरा छोड़ि देतै, तू की कहली हम रखबो? हम किया रखबो तोरा बुते? कोनो काम काज होतौ हैं? तोरा लग हम कता गोदी में मोबाइल घुरबो? हम तऽ तोरा साथे टाइम पास करै छलियौ। लेकिन तोरा रखे के पड़तौ। नहीं हम नहीं रखबो, रखतो तोर से से ना बियाह केलको। ए, कहै छै हम नहि राखब आब तऽ ई किया भूल राखब जाओ, बेटी के? एकरा जिंदगी नरक भऽ जेतै। आब हम ए नहि तऽ रखै हमहूँ नहि रखे वाला छियै ई घर में। हे, ए, घर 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 कपार फाड़ि देबो हम, फाड़ि देबो हम। बौआ रे, छाली छानि छानि तू खैलही हाँ। तऽ घोरो तऽ तोरे ने पियऽ पड़तौ। आ हाँ, जाओ एकरा संग लए कऽ। एकरा ले। हाँ, जा। अब तू कोरा के लऽ कऽ बुल, चाहे माथ पर के लऽ कऽ बुल, कि चाहे पीठी पर कन्हिया लऽ कऽ बुल। बुल। आब तू ही सम्हार, कियाकि मखनो तू ही निकालने रहियै एहिमे, ताहि दुआरे दाढ़ी खोखर के तोरे खाय पड़तौ। नहीं हमरा एकरा नहीं रखबै। भाई साहब अपना बहू के पकड़ू अहाँ, हम अहाँ के बहू के हम नहीं राखब। रखबै एकरा। पूरा खेलही पीली तू आ यहाँ के हमरा एकरा रखिया हम। त के रखते बियाह के लिए यहाँ ना हम थोड़ी मांग में से भरने छै मंगलसूत्र पहिनै छियै आँय? हम नहीं रखबे एकरा अब हम। हाँ त हमहूँ ने रखबै हम जाइ छी। हाँ। मंगलसूत्र त उ पहनलक पहनलक आ धिया पुता जन्माबै ला तू पहुँच गेली रे आ क्यों जन्मैते रहे से कह। चुपचाप ओकरा लऽ कऽ जो नहीं तो लहास गिरा देबो अंगना में आ बाप पुरका सबके बोला के तऽ बान्हि देबो। तोरा कथी खेलने के टोपी बुझाइ छौ रे? पीस कऽ उड़ा देबो। खेलौना होइ छै रे लड़की के जिस्म रे जे खेल लेलियै मार्केट में छोड़ि देलियै। आ तोरा जे फोन करै छलो तऽ तू किया ने काटि दै छली? किया ने काटै छलै तऽ हमरा गारि पड़ै छै कहै छलै मोह पोता फोन किया काटै छै? किया नहि ओकरा बम्हर पोता तू भेली ना? आँय? ए, हमरा एहन एहन ई के कोन गारि खेलायल पड़ै छै। छल? ई कोन खेलायल छल? आँय? सौंसे गाँव में नाम हमरा बजाने नाक छल। कटा देलक। सुते ना दै छल भोरे 2 बजे छलै 3 बजे छलै फोन टिंग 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 आबे लगै छलै। जे सौंसे गाँव में नाम घिनायल छलै केना केना के झाँपि पोत के बियाह कैली। ओ तऽ धन हमर कान्ही बहिन आँय जो अपना दियोर से करवा देलकै झाँपि पोत के। कहलकै तैयो हम घर के रखल लेली तैयो हमरा जे कल लक्षण अखनो जे कुछो छै नहि हमरा भेलै। पैक गेल अखनो कुछो नहि भेलै। हट। पता उ नहि रखतै तोरा खे पड़तो अभी दाढ़ी खोखरि कऽ जब मक्खन एक सए बेर कहै खली तू तऽ दाढ़ी खोखरि चल पकड़। लऽ कऽ जो। उठा के लऽ कऽ जो। जो लऽ कऽ उ किया कहै छै नहि राखबै उठा। ठीक है दऽ दियौ पीठी पर। हाँ थाली तू खा जो अपन चुचुर दूध हम पीऊ नहीं उठा दियौ मामा। बा उठा। हम छुबो नहीं करबै। ऐ पटक पकड़ ना केना प्यार करती एना धर ना पकड़ ना कर ना पकड़ ना दो ना दही ना उठा कऽ। जो नीक जापान नहि केला गए तू चुनमुनिया। जापान नीक कपार नहि केला पर जो तू नीक नहि केला तू हमरा हमरा। घुरि कऽ नहि आबि जो। हमर घर उजाड़ि देलकै। तू हमरा उजाड़ि देला। हमरा दोसर जगह बियाह लागल छल बाप सुने तऽ 4 चोरी के मारि मारत। चल चुप चल चुप चल मार मार हमरा। करै छी बमक पोता तखन बाप ने से नहि पूछै छी। आँय, तखन नहि पूछै छी। आ छोरी मौगी के जिंदगी बर्बाद कयल भऽ जाइ छै तऽ बाप ने गार्जियन। आब कथी देखै छी? भाग भाग। गर्दन में ढोला बान्हि देली तऽ बजे करे चल की करबै। देखलखिन बेटी के करतूत। हाँ हमरा उठे छलखिन मारे ला। नहीं मेहमान केहन करतूत के बेटी हम। नहि नहि हमरा बेटी के गलती छलै। सबटा हमरा बेटी के गलती छलैया हमरा माफ कऽ दो बुझल की। अरे हम की अहाँके माफ सब करब दिन हिनका? जमाय मानै छलै ने सब दिन मानिते रहबै। हाय बेटी चलि गेलै ना जमे मानै छथिन। ठीक छै जाओ। खत्म भऽ गेल रिश्ता। खत्म हमरा अहाँके नहि रिश्ता। नहि अना सुनू आ जते सामान देने रहू हम गाड़ी पठबै छी हमर सबटा सामानो पठा दे। ओहन सामान के हम थुकबो नहीं करबै। ओहो सामान हमरा लिए कलंके ये कलंकित बेटी सारा कलंक है, जाओ सामान ना, ये जाओ ना, सबके भेजवा देब हम। हाँ हमर भेजवा दिअ। छोड़बो नहि करब हम। 4 लाख के सामाने दऽ कहबै ने छोड़बै के बेटी घर में नहीं रहत हमर सामान पठा दिअ सबटा। बाप रे बाप जे कहथिन मैं लेकिन नाम आब लोग आँय? बुझतै की कहतै? नाम घिना के हिनकर बेटी छोड़ि देलकै। बाप लैहर के तऽ खेलायल रहबे करे जाके ससुरालो में खेलायल बनि गेल। खेल की देखै छियै सरकार अहाँ सब की देखै छियै? आँय जाहि घरमे एहन बेटी रहतै आँय जे पहिनेसँ बियाहके पहिनेसँ कोनो छौड़ा सङ्गे जे छै प्रेम करैत होइ आ राति राति भरि फोनसँ बात करैत होइ ओहन लड़कीके जँ बियाह दोसर ठाम नहि करऽके रहै तऽ बाप मायके पहिने कहि दे जे किछु भऽ जा हम मरि जेबऽ हम दोसर ठाम बियाह नहि करबऽ। आ बियाहके बाद जे सासुर जेतै आ ओहिठाम जे अपन लभरसँ गप करतै तऽ इएह दशा हेतै ने। आँय ई तऽ किछु नहि भेलैए। बहुत ठाम तऽ होइ छै जे ओहन ओहन कनिआँके काटि कऽ घरमे गाड़ि दै छै जहर दऽ दै छै आगि लगा दै छै आ बदनाम होइ छै बेटावला आँय कि दहेजके कारण मारि देलकै। ताहि लऽ कऽ कहि दै छी अपने सबके एहि वीडियोसँ सीख लिअ। कोनो लड़की अगर ककरोसँ प्रेम करै छै या कोनो लड़का कोनो लड़कीसँ प्रेम करै छी बियाह करऽके अछि तऽ स्पष्ट खोलि कऽ कहि दियौ जे हम दोसर ठाम बियाह नहि करब हम जकरा प्रेम करै छी तकरेसँ बियाह करब। बियाहके बाद एहि तरहके घटना बर्दाश्त नहि कोइ करत कोइ बर्दाश्त नहि करत। जे घटना हमरा सङ्गे भेलै से अहाँ सब नहि करब।